आब ई अपन घर जा रहल छथिन। हमर कनिया सुंदर छै ना। हम जे कहियो जे नहि तखन। लेकिन हिनकर बेटा से सुंदर नहीं छियै ना। अरे हिनकर बेटा से हाँ, बेसी से तऽ से तऽ बस। सब ठीक है। बना रहल छियै ई छै, ई घर में रहै छै तऽ ई हमर सबटा वीडियो बना दै छै। रे हिनकर फेयरवेल के साड़ी छै। तो एआई ने की बात करे छे। भिंडी की शादी बैंगन से होगी। अब आलू आलू का बारह- आलू की शादी थी, हाँ, टमाटर से। हाँ। सुन टमाटर, मैं तेरे लिए बहुत सारे पैसे लेके आया हूँ। सुन देखो, टमाटर, तेरे लिए हम बहुत सारे बस पैसे बस लेके- सिथिल बहू हमारे यहाँ आपका ये ब्लॉग में नहीं बोलना है क्योंकि मेरा शादी रहस्यमयी है। हाँ। हाँ, ये रहस्यमयी मैं किसी अच्छे दिन सुनाऊंगी। ये ऑफ कोर्स भूल हमारी जाते लव हैं। स्टोरी। कलश में चावल कलश कलश छोड़ में दे। कलश को पैर मार के नहीं स्वागत होता है हमारे यहाँ। चंगेरा में पैर रख या तो फिर ओ नहि होइ छै, लाल वाला जे रहै छै पैरंगा, तैमे हाँ। जे लऽ के जाइ छै, ओकरा कहै छै ना। यस, वी आर मैथिल वो ऑफ कोर्स हमारे यहाँ। पर हम खुद अपन स्वागत हमर भेल रहे पैर में चावल। हमर सबके शूट आइ भऽ गेलै, आइ कंटेंट बनि गेल अछि, अहाँ सबके किछु दिनमे देखै लेल भेटत। और बहुत लोग कहै छथिन जे ये मैथिलीमे बाजू ना। देखियौ, हम एहि दुआरे ई वीडियो बना रहल छी कि यस वी आर मैथिल बहू, कियाकि बहुत लोकके पता चलबाक चाही ने जे मैथिलीमे तऽ हमसब बजिते छियै, लेकिन हिन्दीमे एहि दुआरे बता रहल छी कि बहुत लोकके पता चलबाक चाही कि मैथिल की होइ छै और मैथिली बहू की होइ छै। ई हिन्दी जे सब सुनै छथिन, जे सब हिन्दी बाजै छथिन, तकरा नहि पता चलतै ने, ताहि दुआरे। आपला खूब खूब आभारी। देखियौ सनलाइट कते नीक, हमर सबके जे दीनानाथ भगवान छथिन, कते नीक व्यू आबि रहल छै सनसेटके, बहुत नीक। और हमर सबके आइके कंटेंट बनि गेल अछि, उम्मीद करै छी अहाँ सबके नीक लागत। तऽ शुरू केलियै हँ धीरे धीरे, ओना तऽ हम बियाहसँ पहिलेसँ बना रहल छियै वीडियोज कंटेंट, लेकिन ओते डेली डेली नहि बनबै छलियै हँ, ओते नहि, बस अपन पैशन छलै या अपन जेना मोन रहै तेना। अखन ज्यादा इंटरेस्ट ले एखन इंटरेस्ट लऽ लै छियै, कियाकि एखन हमरा कनि कम काज अछि, ताहि दुआरे हम इंटरेस्ट कनि बेसी लऽ रहल छी और नीक लागै छै अपन किछो एहन क्रिएट करैमे, एक जे केओ नहि एखन तक क्रिएट कऽ रहल अछि से अहाँ क्रिएट कऽ रहल छी, सेहो एकटा नीक चैलेंज रहै छै। हमारा वीडियो शूट करके हो चुका है, हो गया है, अब हम जा रहे हैं घर पे। रियान उठि गेल हेतै, बड भूख लागल यऽ, जा रहल। भाभी, आप क्या खाना चाहोगे? पिज्जा? नहि रे बौआ, भात दालि ओल के सब्जी बनल छै। दही चूड़ा। दही चूड़ा तऽ भोरे होइ छै, साँझमे नहि खायल जाइ छै हमरा सबमे। भोरे नहि तऽ रातिमे खाउ, सएह होइ छै। चलू, हमारा सफर यहाँ तक था। सफर यहाँ तक था। मतलब हम जाइ छी। हम जाइ छी घरे, काम करी छी। सबटा काज करै छै मायके। घर में खेनाइयो बनबै छै। बनबै छै, कपड़ो धोइ छै, आटो सने सने छै, सुखाइ रोटियो छी। जाइ छी। जाओ। जाओ जाओ बौआ, हे ध्यान से जायब, हाँ, ओरिया के चलू। आब अपनो सब चलै छी, सब देख रहल यऽ अपना सबके जे अपने सब कऽ की रहल छियै। चलू चलू, अपनो सब चलै छी। ई हिनकर फेयरवेल के साड़ी छै। हाँ, ई हमर फेवरेट। कोन 12th के फेयरवेल? हाँ। 12th के फेयरवेल के साड़ी पहिरलखिन हँ। एकर ब्लाउजो नहीं आबि रहल छै तऽ हम ई दोसर साड़ी पर के ब्लाउज पहिर। अच्छा, हमरा भेलै ई पुरका छै। नहि। और हम अपन बड़की ननद के साड़ी पहिर के आयल छी। ब्लैक ब्लाउज। कियाकि ई पियर पहिलखिन तऽ हमहूँ जल्दी जल्दी मांगि लेलियै पियर, कियाकि हमरा बहुत टाइम लागैया अपन साड़ी खोजैमे, ताहि दुआरे आब हम हिनका सब जा दू रहल तीन छी। जगह चढ़ऽ पड़ै छै साड़ी खोजै। ओहिठाम ऊपरमे ऊपरमे हर जगह हम राखि देने छियै ताहि दुआरे। आ बहुत नीक गाछ सब छै। एखन हमसब फूल नहि तोड़ि सकै छियै कियाकि साँझके टाइम भऽ गेल छै, तऽ कहियो आओर एबै दोसर दिन, तखन एहिठाम नीक जकाँ एकटा फोटो वीडियो लेबै। और रियांश उठि गेल हेतै। और की कहू, हमरा बड्ड तोरसँ भूख लागल यऽ, हिनका भूखे नहि लागै छनि, पता तैयो नहि हम किया। खाना खा के आयल छी और तैयो? किछु खेने नहि छथिन भोरे से। भोरेसँ तऽ खेने छियै, 2 बजेसँ नहि किछु खेने छियै। हाँ, सेम, हमहूँ तऽ 1 बजे खेने रहियै। आब हम तऽ जा रहल छी घर पर, साँझके टाइम भऽ गेल छै। एहिठाम बंगलो सब देखियौ, मोन करैया जे देख देखेबै। बस मुँह नहि करैया। बंगलो सब तऽ ओना हमर वीडियोजमे देखनैये हेथिन अहाँ सब गोटा। कोनो बात नहि, आब की कहि सकै छियै। सब देने छै। हाँ, मेरे को खाना बनाने आता है कि नहीं आता है, लेकिन इसको बनाने आता है। यस। बनाती हूँ खाना। रे आइटम हम कोनो चीज के ब्लॉग बना रहल छी, मतलब वीडियो बना रहल छी। अगर मीना दीदी के आपको साइड पर ओ बेचारे कैमरा से शर्मा। हाँ, आज होगी दीदी से जाए। हाँ। उठब नहि, उठि जाउ। आब साँझ भरली लोक नहि सुतै छै। उठू, आउ किछु दे मामा के। हेलो, मिला तुम्हें? एहिठाम रियांश उठि गेल छै और हमसब एहिठाम पोहा खा रहल छियै। तू संगे जाइ छी? Bye bye mummy. Bye Riyu. Bye कर दी। इहो जा रहल छै संगे। वो कपड़ा पकड़ के जा रहल छै। जा जा कर दी। रास्ता नहि देखल छै ने तऽ देखा रहल छै। खोलो खोलो खोलो। किम्हर आबि जाउ, आउ आउ, बाय बाय करै छी, आउ। बाय रियू, जाओ जा, आज तुम यहीं पे रहना, जा। आब ई अपन घर जा रहल छथिन। चलो चलो चलो, लिफ्ट आ गया। मम्मी को बाय बाय। बाय रियू, जाओ। नहीं, केहन बनल आइ के कंटेंट? आज कंटेंट बहुते अच्छा बन जाए, बहुते प्यारा बन जाए, बहुते सुंदर बन जाए। खैर, हम सब बनेलियै तऽ हमरा सबके प्यारा सुंदर लगबे करते। की कहै छी बेटा? रियू राजा, रियू। बाय कर, बाय। बाय। की बाय कर दे, बाय कर दे। हमर कनिया सुंदर छै ने? कहब जे कहियो जे नहि तखन। से बतो ना, जे तोर मन में छौ से बात बतो, पर जे छै से सच बतो। हँ तऽ नीक छौ ने। तोरा पूछ रहल छी। सुन्दर छौ, बड़ सुन्दर। बड़ सुंदर छै। लेकिन हिनकर बेटा से सुंदर नहीं छियै ना? अरे। हिनकर बेटा से हाँ, बेसी। से तऽ से तऽ। बस देख लेलियै। इसमें मैं दोनों मम्मी को कंपटीशन। सब ठीक गाँव से भयल केहन छलखिन हँ जायवला से? परसू जेथिन। कथी से न बंकी से बुझलखिन। किया मुँह लगा दे लागे जो शुरू से लगावल लगे है मुँह। ले नाना, आओ। अगेन राति के 2 बजे हम सब कंटेंट बना रहल छियै। ई छै, ई घर में रहै छै तऽ ई हमर सबटा वीडियो बना दै छै। एकरा अहाँ सब चिन्हते हेबै। घर मे भी रहै छै। जखन ई घर पर ऑफिस अवेलेबल से अबै छै। ऑफिस आबै, जखन ई घर पर अवेलेबल रहै छै, ऑफिस आबै छै। हाथ दुनू न बैस गेलै, ठाढ़ भऽ कऽ खाली सुनि रहल छै। एकरा नींद बहुत आबि रहल छै। नहि, जाओ जाओ बुआ, सुति रहू। क्यों, अभी वो देखेगा फिर छोटे भाई। एकर नाम छै सोएगा शुभम झा। थोड़ी वो।